बाड़ीमे जे हमरा समय भेटैए से आइ 3 दिन 4 दिन अयला भेल हमरा ससुरा, लेकिन हमरा समय नहि भेटैए कि हम बीड़ी पी सकी आ पुड़िया खा सकी। कहुना कहुना कऽ के घर छोड़ि के बाड़ीमे चलि अयलियै। अब एतै की करबै? बीड़ीके अम्मल तऽ जाँति लै छियै, लेकिन पुड़ियाके जे अम्मल छै गुटकाके, उ नहि बोहक पोता छूटै छै। ओकरा लेल तऽ चारो तरफ जगह ओटियबैत रहै छियै आ झाड़ा फिरऽ जे जाइ छियै तऽ बोहक पोती हमर जे अथी की कहै छै, ननद जे छी से पाछुए लागल रहै छै। केना कहबै, आब बीड़ी पीबै ओतऽ? तऽ बीड़ी छोड़ि देलियै। लागै छै बीड़ी आब धीरे धीरे छुटियो जेतै हमरा सासुरमे। पुड़िया आनले छी, पुड़िया खबै आ एते पुछ पुछ मारबै आ तकरा बाद घरे जेबै आ कोहबरमे बैस जेबै। ये अरे बाप रे बाप, नया भौजी गुटका खाइ छी? के छी? हम बुलबक लाल। ए बाबा। हाँ, अहाँके देखलियै गुटका खाइ छलियै। के, हम? हाँ। ना ना। ना ना, अखनी हम देखलियै तऽ फेकलियै। आई कथी भौजी, ई देखो, वहाँ गुटका फेकल, हम देख लेलियै अहाँके गुटका खाते। ना, गुटका नहीं खाइ छियै, कसैली खाइ छियै, सुपारी। ना, ओ जे पन्नी पड़ल है, वहाँ गुटका वाला हम देखलियै अहाँके खाते में। ई बुझाइ देख लेलकै ये। जो ये हम जाइ छी सबके गाँव में कहि सुनू ना। देबो। सुनू ना। गाँव में कहल जाइ छियै? हाँ, हम भाई सबके कहि देबो, हल्ला कहि ये देबो। बौआ, सुनू ना, ई की ये? दूध जे भौजी, हम दूध पै छलियै ना। सुनू तऽ ना। हमर टिक्की छड़ा भेजे जाय। ए। दूध खत्म भए गेलै तऽ टिक्की गिर जाइ छै। हम अपना नैहरा में बीड़ी पियैत रहलियै ये आ गुटखा खाइत रहलियै ये। आ एतऽ आइ 4 दिन 5 दिन अयला भऽ गेल, बीड़ी एको दिन नसीब नहि भेलै ये। आ पूरिया तऽ 2 दिन आके बाड़ी में बैस के खा लै छियै, लेकिन बीड़ी के तऽ धुआं उठै छै ने। हाँ, ते हम जाइ जाके बोल दियौ सबके। ककरा? ए, एहन काज नहि करब बौआ। तऽ एकटा बात तू हमरा मानबी तऽ नहि मुँह करबो। देखाइ में पैसा मिलै छै 150 रुपैआ, कहब तऽ हम 11 गो दऽ देब। ना ना ना, पैसा ना लेब हम, पैसा ना लेब, पैसा ना लेब। ना? ना। अच्छा सुनू ना, बाहर में के जे मिठाई आ खाजा छै से लेब? ना ना ना, मिठाई ना खायब, ना खायब। ए सुनू ना, कहलियै भैया वाला एगो शर्ट पैंट के राखे दऽ देब अहाँके। ना ना, हम जाइ छौ, कहि देबो सबके, जा। ना, सुनू ना। बाप रे, माथा हमर हल्लुक बुझाइया बौआ, की कहू। तऽ कनि हमरो हुल्लुक कर दिअ ना। अहाँके? हाँ। केना? देखियौ ना भौजी, की कहियौ, हम ई जे टिक्की देखै छी। हाँ, तऽ ई हमर डब्बामे दूध घुलल राखल छलियै, तऽ दूध पीबै छियै। हाँ, तऽ दूध पीबैके साथ एक खाल भेजै छै। लेकिन आब दूध खतम भए गेलै। ए ओ छोड़ू ना, हम आके फाका ला चूड़ा चीनी देब, बिस्कुट कीन देब। ना ना, खाब। बिस्कुट खाइ देब। ना ना, पाइ ताइ ना लेब हम। जब वो पता कहि दिए सबके, हमरा कथी कर लेते? ई से रहती डर हमरा तऽ बीड़ी के नाम लेबे करती कह जा। देबै। हम जाइ छी, भैयाके कहि देबो, सुनू जो। ना, सबसे तऽ लड़ लेबै, साय से नहि लड़ सकै छी, मारत बहुत पता। सुनू ना। हाँ। की लेब अहाँ? हम जे छै ना, तोरा ई कनि दूध पिया देबी तऽ हम नहि कहबो ककरो। आ चल दूध। दूध? हाँ, चल दूध पी लेबै तऽ कनि हमर टिकियो थाल भए जेतै। हाँ, देखै छी। सुनू ना। तो नाम लेलियै दूध ये। पीए के, देखिए कनि कनि खा रहै छै। हमर देवरे लागै छी। हाँ। चलू ने, अहाँके दूध हम घरे दै छी, एहिमे भर देब आ पियब। ना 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 ना, घर वाला दूध ना पियब। आ ना, हमरा घर में दूध ना है। हम घर जायब तऽ हम अपना घरे दूध ना पी सकै छियै। हाँ वाला दूध पिया। हमर वाला? हाँ। रे, पूरी मच्छरा साय के तऽ हम देबे नहि केलियै अखन तक ले दूध आ तोरा दूध देबै? जो जकरा कहब तो कहियै। नहीं जेबी तऽ जाइ, हम भैया के कहि देबो, जो। कोनो आज आज गाँव में भैया के बोल देबो सबके आ तोरो आज खूब मार खियाबो। आ भैया के कहबो, भाई भौजी ना आ आज सिगरेट पी ले चलियो, गुटखा खाबे चलियो, हम सब बोल देबो। जाइ चुम कहि ए, देबो। ए, सुनू ना। कहि देबो नहीं तऽ। बौआ, जा, सुनू ना, भादो के ओल जकाँ होराइ छै। दल बना दे गेल गेली। सुनू ना, कहलियै की जे एहिमे दूध हम भर देब अहाँके। अखन धिया पुता नहि भेलैए ने हमरा, 4 दिन अयले भेलैए। आब हमरा धिया पुता होतै, दूध जब हुअ लगतै ने तऽ अहाँके हम एहिमे 2-4 लीटर भर भर देब, अहाँ पियैत रहब की। हाँ, जब आके बौआ हेतै तब दूध देबै? हाँ। अखनी नहि हेतै दूध? ना, अखन कतऽ से होतै? धिया पुता दूध पियै छै तब ने। ओ तऽ अखनी नहि आज दूध भेटतै हमरा? नहि। अच्छा ठीक छै, तऽ आज से हम दिन गिनबो। हाँ, तो बियाह के 3 दिन भेलो। 4 हाँ, दिन। 4 दिन भेलो, ओकर बाद जहिया तोर 9 महीना भेजेतै तऽ बच्चा भेजेतौ। हाँ। तऽ ओकर बाद हम दूध लेबे ला हाँ। बच्चे लेके आबो। हाँ, देव की एहिमे भर के देब अहाँके। सुनू ने। हाँ। काल्हि से एक फेरा के हमरा घरे आबे ते मकई गहूम देब ना, तो ओइसे हमरा बीड़ी कीन के आन देब की यही गुटखा। हाँ हाँ, हम सब दिन कीन के देब, लेकिन जहिया बच्चा आ जाए तब ना जितिया हो ना। हाँ, घर हाँ, पे- बाप रे, हमर भर भौजी। पेट अहाँके दूध देब की। हाँ ठीक छै भौजी, हम जाइ छियै, काल्हि आबो, तोरा गुटखा बीड़ी कीन के देबो। हाँ, आ ओकर बाद हमर दूध पिया दिअ। जाइ छियै भौजी। हाँ, जाइ छियै। मुँहे के पोता रे, जहिया हमरा धिया पुता अखने होतै आ होबो करतै तऽ हम धिया पुताके पिया के तोरा देबो जे पिंड छोड़ाबऽ के रहल बोमला डोमला ठुकर दै छियै। कितना कहबै ककरो तऽ कोइ मानही वाला नहि छै। कोबरक कनिया कहीं बीड़ी पीलकै या गुटखा खलकै या। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।